लेते ये चंगेरा लेबै ये। ए, नहीं लेबियै। तो काके आके कुछ हम लिए ए से दोस्त अपन कते बढ़िया। बाप रे बाप, बड़ी टंच लगैया। हे मुंह संभाल के बाजू, कह दै छियो। ए तऽ कथी भेल? आके कुछ टंच लग है। अब बड़ी निमन अथी ढकिया है, कनिका देखो। कला हट लू। ओइ दिया कहै। कोनो अहाँके कहलियै से? तो अपने कथी कहली? बड़ टंच लग है, टंच लग है चंगेरा कह दे के आदमी कह दे। ए, अहाँके बेसी सुनाइया। हम कहलियै बड़ी टंच लगै छै से कहलियै। हट बाजी। की कहलियै? बड़ी टाइट से बहने छियै। कथी बड़ टाइट से बने? चंगेरा दिया कहे आ बड़ी टाइट से बने छै। ओहू में बुझलियै? ई कथी सोचे लगी पते नहीं चली। जियो सरे बाजू करे छी लफुआ जी कन। लफुआ छी हम सब। हट बाजी। है तऽ कनिका देखाउ ना। आ हमर माय कहने उतारू छलै ना। लऽ ले लागी तऽ ओहि दुआरे कहले देखी छियै। ओ लफुआ सुंदर ने धर गेल सोनी मा। अहाँके बेचऽ के हबऽ की नहि कहू तऽ? हमरा नहीं बेचे के दाओ नी मा। ई बस में टंटा खोज ला। बाप रे बाप, जना मुंहे में पीत रहे। तो मुंह में पीत रहे तो कथर था ठोर में पीत। ये एकटा बात कहू? कथी कहू? कथी कहै छी? देखे में तऽ बड़ सुंदर लगे छै। सुंदर लगे छै त कथी होय है? ई एना घुमि घुमि के जे बेचै छी तऽ हमरा नहि निमन लगैया। तऽ अहाँके लेल निमन लगे से? कहलियै चलू ने हमही कीन लेब सबटा। हे मुंह सम्हार के मुंह फोड़ दम मुंह तुम। बाप रे, बड़ गुजगर हाथ मारू ने एक फाइटा। जाओ नी मां, कथी छुपा दे न्यू ने खोजाओ। हे हमरा बड़ माया लगी है, रौद लागि जाए तऽ हमरे लेखा करिकबा भऽ जाए। तऽ ठीक है, कोयला के खान तऽ करिकबा नहीं हो। ओहि लागि तऽ कहै छियै ना नहि बौआ। रोड पे तऽ माइक नहीं हमरा दूर केना कर है? ए, हम सब कहले आंटी केना बिकाय है से कहलियै। नहीं गे मैं कत के बोलू कते टंच लगै छी बोलू कते। नहीं एकटा सुनाय में देल के गड़बड़। हम कहले कहि दै छियै। चंगेरा में से बड़ी टाइट से बन्हने छियै से कहलियै हम। अरे सर बुआ, तोरा के कथी बुझाइयो? आय कथी बुझाइयो? आय अरे सर बुआ, हम सब जे बेचै छी तऽ तू सब तकर मजाक उड़बै छा? नहीं मजाक नहीं। आय हमर बेटी के जिसका बैठल कथी नहीं, बुझाइ? ए, हटू तऽ भुला दस। ए तऽ जिसका ये देलक तऽ कथी भऽ गेल? कोन अहाँ ऊँच खानदान के छी? हे आ सोच लिअ बेकार में एते रौद में बौआइ है, बियाह शादी कऽ लीती। हाँ ए तऽ हम सब ऊँच खानदान नहीं छियै। आय ऊँच खानदान नहीं छियै। ओ बाप अरे साल नहीं भुला ऊँच रे। खानदान तो तोरा अरे। तोरा घर में जो मांगे ले खाय ला के अपन मेहनत से सब बना के बेचै छी। करे के झुमला। हमर बेटी के कथी समझलन छी? ए, माया नहीं लगी दाग देलक एक थप्पड़ हमारे कस ऊँच के। खानदान। मुंह लड़ फोड़ दम। ए चुप ना। आंटी अहाँ हाथ से नहीं निमन लगे बरुआ, अहाँ के बेटी के जते मार के कहियो मारते। हमर बेटी खा मारता? लेबै, हाँ, खा हमर लेबै। बेटी आँय? खा लेबै। तऽ ले हम अपन बेटी। आ, बाप रे बाप। तू अरे चुरकी पकड़ के ना पूरा टोला घूमे सारा दुआ नहीं बौआ कोई के ऊँच खानदान के हो बेसी बुझे। आइ गए तोरा जते दिन से सिखाबै छो, जहाँ कोई मर्दवा जिसकाबै कोई छोरा जिसकाबै हो तते कुत्ता सबके मारे लाग त मारल नहीं होय हो। के मारली दू तीन ठुनका ओ छोरा सुन के त हम कथी करे? जाने के लिए तू कहिया तोरा अहिने लोग जिसके तो नहीं आई हो तू बेचे ले, बुझले कि नहीं? हम अपने बेच ले। हां चल त नहीं बेटा। चल हमरा संग संग चल। बदर खसुआ से बोनी पर टोक देलक तुलसी वाला। जान बेटी के यो घर ना अपने फाट में पड़ ई घर गए। हां दऽ दै छी मलकिनी के। मलकिनी मलकिनी की हल्ला करी हब? हम छियै। के माय गे, यहाँ सब के लाज बीज नहीं लगी हब? केना चल एली देखी त छुआयो जाय हम अंगना में से निकलू त आ हुलहुला के घर में ढुक जाय। ए अंगना में कागज भगला के हमरे रहू ना छुआयो जाय हम देखी त। हे मलकिनी हे, अहाँ सब साल लै छलियै दौरा कोनिया धुम कहली कि से लेते कहूं ते खातिर चलि एली। हम नहीं ले छे चंगरा उंगरा देखी तो हमरा घर में और पानी हब आ ई सुनिया के हमरा फोन घर में ढुक गेल हब, हमरा धोए पड़त ई सब। चल गया माई। आ दूरा पे के हल्ला नहीं भेला करे ये? नहीं लेबै मलकिनी। नहीं लेब हम, जाओ ओतऽ से। कहले मलकिनी पिता गेली, हम ओते नहीं सोचऽ लगलियै। पिता गेलियो। चल चल देखी चल। तो थुथुर में थुथुर बुझाइ तो बजली तो हो गेल। ओ त नहीं बजू। तेल बिखनी सब नहीं तो ये मांगे फिर से हमरा घर धोई पड़ती, कतऽ से कतऽ से मुँह उठा के चलि अबी हमरा घर या। खो ना तऽ बजै छ कैला आँय? खो ना, खो ना। कहले कुमा हमर बकरी बियल एगो खसी एगो पट्टी खा। चल गे बेटी चल, आइ के दिने खराब। काकी ए ए काकी अनिया। आइए बुआ नहीं लेबै बे आ देबै, वही लगा तऽ रुकैलियै अहाँके। के दो ये ककी एना कैला हटै छी अहाँ? नहीं नहीं, आ, छुआ जैतियै ने तैसे कनी हटि गेली। देखी। तऽ कथी कथी दऽ दियै कहू एगो ने? कोनिया दऽ दे, एगो चंगेरा दऽ। एगो कनिया एगो चंगेरा दऽ दियै। हँ। देखियौ रे, कोन दियै? एके रंग सब कनिया है। लेकिन चलू ने हमरा घरे, हमरा देखै छियै पूरा जूठा लागल हत। चलू हमरा घरे, दूरा पर दे चलू। नहि बुआ ये, एहि लए राखि दै छियै, अहाँ अपन हाथ धोइ कऽ लऽ लेब। कैला? मलू ढौआ हमरा बादेमे दऽ देब। से नहीं, चलू ने, यहाँ बाते नहीं बुझै छी तऽ बकरियो छूछा देत। ये बुआ ये, केना हम अहाँके घरे जाउ? छुआ जेबै अहाँ सब। केकरा से छुआइया? हमरा से छुआबै? अहाँ सब तऽ बड़का जाइ छियै ने, हम सब छोट छियै, आ हम सब जे जेबै तऽ छुएबै ने अहाँ? के है बड़का जाय तऽ के है छोटका जाय? नेंगरी लटकल है जे अपना आप के कहे हम बड़का जाय छी, तऽ अपने से कैला नहीं बीन लै है? अपने से कैला नहीं पूजा कर लही के बीन का? कोनो बड़का छोटका जात नहीं, सब एके है के। चलू हमरा दूरा पर। अहाँ कहै छियै बौआ छुआ छूत हम नहि मानै छी, छोट नमहर जाइत नहि हुए है, लेकिन ये टोलामे ओकर घरे गेलियै, एक रति अंगना की पैसि गेलियै कि हमरा सबके धक्का मारि कऽ निकालि देलक जे कहाँदुन छुआइ छै, धुअ पड़तै ओकरा घर दुआर, से कहै छलैया। तऽ ओहन आदमी के दै छी कैला? आँय, आदमी आदमी कहूँ छुए लैया? इंसान इंसाने होइ है ना। चलू हमरा घर। ठीके छै बौआ, हम की कहै छै अहाँके हम दऽ दै छी। कैला यहाँ डेराइ छी? चल गे बहिन, चल चल, पानी तानी पी लिह, थाकल होबे मतारी बेटी, चल। कोनिया वाली कतऽ चलि गेल है? तभी लिली के छले ने, तभी घुरघुराइले घर में छले ढुइ गेल। आ ये भी कतौ देखबो ने करते, नजर पर कतौ चढ़बे ने करी। हम कोनी हम कतऽ खोजी लियला? आगे बेटी, हमरो बुआ कते नीक छलै ने? कते नीक छै ने। पानि पिया देलकै तऽ आत्मा जेना लगलै जुड़ा गेलै ने। हमरो बड़ जोर से प्यास लागल छै माय। हे, एहने एहने इंसान होबाक चाही। हाँ, आगे अपना आरमे कथी खराबी है? कथी अपना सब करै छी जे घृणा माने है लोग? से कह दी ने, ई जाइत कथी के कहै माय गे? अपना सब जे ई बनबै छै ने के बेटी, तऽ उहे बुद्धिमान पढ़ल लिखल लोग सब छुटिया देलकै छोट जाइत होइ है कहि के तब लोग। कोनिया वाली, हमरा ई सब लिए के छल। कोनिया लैके छलै? हाँ, तखनी कहलियै मलकाइन नहि है लैके, अखनी लेबै मलकाइन? हाँ, लेबै। ए तऽ लू ने, लू ने, देखू ने दुइए गो। ये हमरा राखू ना, केना हम हम देखी नहि छियै, चलो में सटा के दै छी, एहन धऽ दू, हम लऽ लेबै। आ केना दै छी से हमरा कहू तऽ। मलकाइन, हम नहि बेचबै। ये केना नहि बेचबै? हम धवा देब ने। हम कहली ने हम नहि बेचबै। अहाँके देह छुआइ है ना तऽ भऽ गेलै, हमरा से नहि लू। अयन धऽ दू ने, छुआइ के बात नहीं, धऽ दू, हम लऽ लेबी हम। जरूरी नहीं है, हमरा से आइ दिन से अहाँ नहीं लू, बुझलियै कि नहि? अयन अकेला बजै छै ठोरिया हमरा के नहि ये। देबै कोनिया बेचे। कथी नहीं देबै? अभी अहाँके देखा दै छी हम कथी करै छी। आ ये कतऽ छै ये? ए नहीं आउ ना, एकरा एकरा के खचार के दिउ तऽ। मालकिनी। कथी भेल? देखियौ तऽ, ई डौरा कोनिया बेचै आयल है आ किनै छी तऽ नहि दै हेब हमरा। हे, ढौआ देत तऽ बेची तऽ आयल छी अहाँ सब, ढौआ देत तऽ कला ने बेचबी अहाँ? हे, तो ढौआ देबे ने तऽ तोरा नहि बेचो, तोहर बड़ा ऐठल छो। ए ओहन ओकरा बात से बाज बेसी- सब बाज। ओकरा से बेसी तऽ तू ऐठल बुझाइ छै हे, गे। अपन बात बस सकै हे, मालिक गोर लगै छी, बुझलियै? हम सब छोट जाइत छी ने, अहाँ सब छुआइ छियै ने, तऽ ठीके है, अहाँ सब अपने बुनू अपने पूजा करू, बुझलियै कि नहि? कथी अहाँ बजै छी, हमरा समझे ना आ रहल अब। छोट जाइत नमहर जाइत के बात में कहाँ नहीं, चल? अहाँके घरवाली कहैया एक रति हम अंगना चलि गेली, कोनो घर में जाके बैठली, खाना खेली घर में जाके, जे हमरा ओहन न धकिया के बात कहलक या। अंगना में चले ढुकि गेलियै तऽ कथी कहू? अगे, तऽ अंगना में ढुक जेतै तऽ कथी हो गेलै के? आँय, अंगना में चलि गेल तऽ कथी हो गेलै? आ ई हमरा केला मारलियै? अंगना में गेली तऽ हम छुआ नहि गेलियै? छुआ जाइ छै आ उहे लेके जे फेनु जेबी अभी जे रहबे अइलियै तऽ न छुअती अभी। हे, हम सब ना आधा घंटा एक घंटा लगे है बीने ला, बुझलियै कि नहीं? तऽ इहो तऽ छुआले है ना। अच्छा। ऐसे केना पूजा करबै? हे। नहीं करू पूजा। काकी, ई मूर्ख के न है बुद्धि एकरा, बुझलियै? एकरा कूच देबी तब कही काटि दी गर्दन एकरा, साफ साफ बुद्धि नहि दे दियौ। ओ दुनू एगो आरो आ उ मूर्ख है तऽ कला किने ला। आ उ एगो आरो न होइ छै, कथी रहै छै, तीन गो रहली देखी तऽ हम लगै नहीं छै नहीं, हमरा बिका सबके। गेलै, बिका गेलै। तऽ बिहान आनि देबी तब आ ई दूगो धऽ दियौ। ला, एगो बात हमरा कह तऽ, तू जे एते चिचियाइ छै, तोरा के भेजले हो दुनिया में? भगवान। आ ओकरा दुनू के के भेजले? हम क्या के भेजने होती से ना उ ओते बुद्धि न हो न, कहै छी कि मूर्ख भैंसी के गाड़ी में बिन बजबी न, ओकरा बुद्धि न खुल सकै। भगवान ये केटा है? भगवान ने भेजले है ओकरो, बुझली? तऽ हम कहै छी जब भगवाने सबके भेजलकै धरती पर तऽ आदमी में भेदभाव के लागे, एक दोसर में भेदभाव केला। तेकरा सुन के सब दिन से ई छोटे समाज जाति के में। गलत प्रथा रहली, बढ़िया बढ़िया भेलै जे कटि गेलै, बुझली? आ ऊँटू न कर बेसी, बुझले? अब इज्जत से बात करी केकरो, कोनो इंसान जोरे मिली छै तब। ठीके है। उ जे कोठा सब जे बनल हौ, उ कहाँ विदेश में एकरा सबके जाति रहलियै जौरे दोस्त रहलियै एके गो बेड पर रहलियै रहैत हमसब। हम्म? हे हम कथी करू तऽ मालिक हेतै ने तऽ हम छुट्टी भेज देब हे, बौआ तकलीफ लागि गेल तऽ हम क्षमा प्रार्थी छी बुझली तकलीफ हमरा कनिया के बात से लागि गेल होइत माफ कऽ देब हमसब नहि बुझै छी ओते छुआछूत एके गो छिपा में खाइत रहली विदेश में कथी कहू तऽ मालिक अहाँके घर वाली कैले हन है ओकरो कनि समझा दी चल के समझाबै एकरा बापो के जाके एहि बेरी समझा दै छी बुझली तऽ देखी तऽ कथी हमरा चल बाप घरे केना समझा आ धोक देब हेन धर पकड़ चल बाहर तोरा बापे के अभी छू समझै ले पहिले हम।